हम महालक्ष्मी मिश्रा सब मिथिलावासीके स्वागत करै छी आओर जतेक मधुश्रावणी पाबनि पूजैवाली छी आ जे सुनैवाली छी जे हमर कथाके सुनै छी सब गोटाके बहुत बहुत शुभकामना। आओर ई कथाके सब केओ सुनै जाउ, किएकि ई महादेवके स्पेशल महीना छियै। सावनके सब केओ मानै छियै। एहि सावनमे जे छै से पूरा पूरा महादेव पार्वती आओर हुनकर जते परिवार जे छथि ओकरे कथा होइ छै, हुनके सभक कथा होइ छै। तऽ तैँ लए कऽ सभगोटा जरूर सुनू। आओर आइके वीडियोमे हम 12म दिनके कथा सुनाबै लए जा रहल छी। तऽ आइके कथा बहुत पैघ छै, लेकिन फिर भी अहाँ सब ध्यानसँ सुनब, बहुत नीक भी छै, बहुत नीक कथा छै। आओर हमरा चैनल पर जे नया छी से सब्सक्राइब कए लिअ, आओर जे पहिनेसँ छी लाइक कमेंट आओर शेयर करू। फेर हम 12म दिनके कथा अहाँ सबके सुना रहल छी। हम आशा करै छी जे अहाँ सब जतेक मधुश्रावणी पर्व पूजैवाली रहथिन सबके बहुत नीकसँ माँ विषहारा कृपासँ जे छै महादेवके आशीर्वादसँ बहुत नीक जकाँ बीतल हैत। आब 2 दिन बचल हन, ओहो हुनका कृपासँ बहुत नीक जकाँ बीतत। तऽ आब अहाँ सब ध्यानपूर्वक कथा सुनू। आइ पहिने बाल बसन्तके कथा कहै छी। एक ब्राह्मण रहथिन, हुनका 7टा बेटा छलनि। 7 बेटाके विवाह भऽ गेलनि। 7 बेटाके विवाह भेलनि। छोटकाके जे भेलनि से छोटकी पुतोहु जे रहथिन ओ गरीब घरक रहथिन, तेँ हुनकर सासु हुनका नहि मानैत छलथिन आ नीक निकुत खाय नहि दैत छलथिन। जखन छोटकी पुतोहु गर्भवती भेलखिन तऽ हुनका नीक नीक वस्तु सब खेबाक मोन होमय लागलनि, मुदा सासु सेहन्ताके कोनो चीज हुनका नहि खाय लए दैत रहथिन। एक दिन ओ हारि कऽ अपन स्वामीके कहलनि जे सुनू ने, आइ हमरा खीर पूरी खेबाक मोन होइत अछि। तऽ हुनकर स्वामी कहलथिन जे अच्छा कोनो बात नहि छै। आइ ओ जाकऽ हुनकर अपना मायके कहलथिन जे आइ हमरा खीर पूरी खेबाक मन होइए, से हम खेतपर जाइ छी, हमरा लेल आइ खीर पूरी बना कऽ कनिआँके हाथे पठा देब। मायके तऽ रहथिन परम सन्देही। ओ कहलखिन, फिर भी कहलखिन अच्छा ठीक छै। हुनका भेलनि जे खीर पूरी अपने नहि खाकऽ कनिआँके खुआ देत, तेँ हेतु ओ कनिआँके जीभपर किछु लिख देलखिन आओर कहलखिन कि जाबत धरि अहाँ खेतपरसँ घुरिकऽ नहि आयब ताबत धरि जीभपर लिखल रहबाक चाही। तखन खीर पूरी लऽ कऽ कनिआँ खेतपर पठौलखिन। आ कनिआँ खीर पूरी लऽ कऽ खेतपर पहुँचली। आधा हुनकर बर खेलनि आओर आधा कनिआँके खायके लेल कहलथिन। कनिआँ कहलखिन, हम कोना खाउ? अहाँके माय हमरा जीभपर किछो लिख देने छथि, खेलासँ ओ मेटा जायत तऽ ओ बड़ फैजैत करथिन, हमरा गरियेती, तेँ लए कऽ हम ई नहि खायब। तऽ बर कहलखिन जे खीर पूरी कतहु नुका कऽ राखि दियौ आ जाउ अहाँ घर जा कऽ मायके देखा कऽ आ फेर कोनो बहानासँ अहाँ एतऽ आबि जायब, तकर बाद आबि कऽ खा लेब। कनिआँ एकटा पीपरक गाछ गाछक धोधरिमे ओहि खीर पूरीके नुका कऽ राखि घर गेली। हुनकर सासु हुनकर जी देखलनि, तखन कनिआँके कोनो लाथे खीर पूरी गाछक धोधरि नहि भेटलनि। ओहि धोधरिमे एक बीहरि छलैक, ओहिमे एक नागिन रहै छलै। ओ गर्भवती छल। ओ सभटा खीर पूरी खा गेलनि। कनिआँके बड़ दुःख भेलनि जे एतेक जतनके बादो खीर पूरी खायब हुनक भाग्यमे नहि छलनि। ओ खीर पूरीके चारू कात ताकय लागली आओर बाजय लागली, आशा भेल निराशा, झाँझर भेल पलास, जे मोरा खेलनि खिरिया पुरिया, तिनको पुरिहन आस। ओ बेचारी कहि कऽ ओतयसँ चलि गेलखिन। किछु दिनक बाद 2टा बच्चा ओहि नागिनके भेलैक। जाहि बाधमे ब्राह्मणीक खेत छलनि ताहि बाधमे नागिन दुनू पौआ खेलाइत छलैक। एक दिन ओहि पौआके चरबा सब मारै लए दौड़लै। पौआ भागि कऽ ब्राह्मणी लगमे चलि गेलै। ब्राह्मणी हुनका ब्राह्मणीके देख कऽ बड़ दया लागलनि। ओ झटसँ की केलखिन, ओकरा पास एकटा पथिया रहै ने, ओहिसँ ओ झाँपि देलखिन। चरबा सब आबि कनिआँके पुछलनि जे 2टा साँपके देखबो केने छियै? तऽ ओ उत्तर देलखिन जे एम्हर नहि आयल अछि। जखन ओ सब चलि गेल तखन पथिया उघारि देलखिन आ दोनो पौआ साँपके ओ दोनो चलि गेल। घर जाय दोनो पौआ अपन मायसँ कहलक जे एकटा ब्राह्मणी हमरा लोकनिके आइ प्राण बचा लेलक, नहि तऽ चरवाहा सब खेहारि कऽ एक हमरा दोनो गोटेके मारि दैते। तऽ एक पौआके नाम छल बाल आओर दोसरके नाम रहनि बसन्त। तऽ माय ओकरा दुनूके बाल बसन्तके कहलनि जे ई जे बात मोन राखब जे अहाँके उपकार केलक यऽ तकर जे छै से अहूँ सब उपकार करबै। दुनू पौआ दोसर दिन पुनः ओहि बाधमे गेल गेल। कनियाँ अपन खेत पथार देखबाक हेतु बाध गेल रहथि। हुनका देख पौआ सब बाजल जे हमरा लोकनिके जे छै काल्हि अहाँ बचेने छलहुँ, हम दुनू भाय बाल बसन्त छी आ बासुकी नागक बेटा छी। काल्हि जे अहाँ हमरा दुनू भायके प्राणके रक्षा केलहुँ तेँ हेतु हमसभ बहुत खुश छी, प्रसन्न छी। तेँ अहाँ वरदान मांगू जे मांगब से। कनियाँ कहलथिन जे हम अहाँ सभसँ की वरदान मांगू, हमरा पर अगर खुश छी तऽ हमरा अहाँ एकटा वरदान दिअ जे हमर नैहराके आस पूरा होय से वरदान देल जाय। दोसर दिन मनुष्य रूप धारण कऽ दुनू भाय कनियाँके ओतऽ पहुँचला। ओतऽ कनियाँके सासु भैंसुर ओ वर सँ कहलथिन कि हम दुनू कनियाँके भाय छियनि। हमरा लोकनिके जन्म हिनकर दुरागमनके बाद भेल छलनि से आबर जात नहि रहलासँ अपने लोकनि हमरा लोकनिके नहि चिन्हैत छियै। तऽ पहिने तऽ फोनक युग नहि रहै जे तुरन्ते सब किछु जे छै से मिनट मिनटपर पता लागैत रहै। तऽ पहिने तऽ एक जगहसँ दोसर जगह गेल जाइत रहै तऽ कहियो नहि आयल रहै नैहरासँ केओ तऽ गेलै कतऽसँ ई भाय एलै, के छियै नहि छियै, एकरा तऽ चिन्है नहि छियै। तऽ तैँ ओ परिचय देलखिन कि जे नहि हमरा सबके दुरागमनके बाद भेल यऽ आ आबर जात नहि रहलै तैँ अहाँ सब नहि चिन्है छियै। तऽ ओ बहुत जिद करऽ लागलखिन कि हम अपन बहिनके बिदागरी करेबाक लेल आयल छी, कृपा करिके बिदागरी हमरा दए दिअ। आ कनिआँके इम्हर कनिआँके मन देखलखिन कि हुनको जेबाके मन छल, एतेक दिनके बाद भाय एलै हन तऽ मन तऽ हेबे करतै, नैहरा जाइके मन तऽ सबके होइ छै। तऽ हुनका तहियोमे ओतेक दिनके बाद पाथरि पर दूबि जनमलै रहऽ तऽ ओ कहलखिन कि हुनका देखलखिन कि नहि हिनका जेबाक मन छनि। तऽ दुनू भायके हठ करैत रहथिन तऽ दुनू भाइयोके हठ देख कऽ बिदागरी कऽ देलखिन। थोड़े दूरक बाद गेलापर एक पैघ बीहरि भेटलै। ओहि बीहरिमे तीनू गोटा प्रवेश केलनि। ओहि बीहरिसँ निकललाक बाद कनियाँकेँ नीक कोठा सोफा भेटलनि। बाँसुकिनी मनुष्यक रूप धए कनियाँके स्वागत केलनि। ओ सुखसँ ओतए रहऽ लागलि। जेना बेटीके स्वागत होइ छै ताहि तरहसँ नागिन जे छै बाँसुकिन ओ करऽ लागलखिन। ओ सुखपूर्वकसँ आनन्दसँ खुशीसँ रहऽ लागलखिन। कनिआँसँ बाँसुकिन कहलखिन एक दिन कि सुआसिनके काज छैक जे ओ घरके इजोत केने रहए, तेँ हेतु अहाँ प्रतिदिन साँझमे दियैठपर दीप जराउ। दियैठ होइत रहै पहिनेके जमानामे, डिबिया सब जरैत रहै तऽ ओ एकटा दियैठ बनायल जाइत रहै माटिके पैघ सनक आ ओहिपर लोक दीप या डिबिया राखल जाइत रहै। तऽ ओ कहलखिन कि दियैठपर जाकऽ दीप अहाँ जरा दियौ तऽ अहाँ आरामसँ रहू आओर खाउ खेलाउ। कनियाँ नित संध्या काल दीप लेस कऽ आ दियैठ पर राखि दैत रहथिन। ओ जकरा दियैठ बुझैत रहथिन ओ दीप राखि दैत रहै। ओ बाँसुकी नागक फन छलै। साँझके बाँसुकी नाग चकरी मारि बैसैत आ फनके ऊपर कऽ लैत रहथिन। ओ ओकरे दियैठ बुझि दीप राखि दैत रहथिन। दीप गरम भऽ गेलासँ बाँसुकी नागक फन पाकय लागलनि। किछु दिन तऽ सुआसिनके बुझि एहि कष्टके ओ सहलनि। जखन ओ असहाय भऽ गेलखिन तहन बाँसुकी नाचक बाँसुकिनसँ कहलकनि कि ई मनुष्य सब दिन हमर चानीके झरकाबैत अछि, सौँसे चानी हमरा फोका भऽ गेल अछि। आब हम एकरा सहि नहि सकब, ई हमरासँ बर्दाश्त नहि हैत, आब हम एकरा डसिए टा लेब। बाँसुकिन खूब कल जोड़लखिन, विनती केलखिन कि नहि अहाँ एना नहि करब, कर से सुआसिनके सुख साधारण नहि होइ छै। जखने ओकर जन्म होइ छै तखनेसँ बापक चानी तबे लगै छै। केहन एकर स्वभाव हेतैक, घर बर केहन हेतै, कोना ई अनचिन्हारक संग समय काटत, सासुरमे ई यश देत कि अपजस, ओतऽ एकरा सुख हेतै कि दुख, एहि सभक चिन्तासँ बेटीक बापक चान सतत गरम रहैत छै। एतऽ अपने एकरा दूर नहि करियौ, नहि तऽ हम कतहु मुँह देखबै लायक नहि रहब, हमरा अपजस भए जायत। हम एकरा एतऽसँ काल्हिए विदा कऽ दै छियैक, सासुर गेलाके बाद जे फुरत से करब। बाँसुकिन कहि सुनि कऽ हुनका समझा देलखिन। दोसर दिन बाँसुकिनी नुआ लहठी गहना गुड़िया भार दौड़ जतेक बेटीके विदाइमे देल जाइ छै ओ सब दऽ कऽ हुनका विदागरीके ओरियान होइत छै। कनिआँके ओ बाल बसन्तके सङ्ग हुनका विदा कऽ देलनि आ जाइत काल बसकिनी कनिआँसँ कहलखिन जे सासुरमे रातिके जहन सुतय लागब तऽ सुतय कालमे ई मन्त्र अहाँ पढ़ि लेल करब तखन सुतब। तऽ दीप दीपारा जागू हारा मोती माणिक करू धारा नाग बाढ़त नागिन बाढ़त पाँचो बहिन विसारा बाढ़त बाल बसन्त भैया बाढ़त दाढ़ी खोढ़ी मौसी बाढ़त असावरी पीसी बाढ़त सोना मोना मामा बाढ़त। राही शब्द लए सूती, कासा शब्द लए उठी, होइत प्रात सोनाक कटोरामे दूध भात खाय, साँझ सूती, प्रात उठी, पटोर पहिरी, कचोर ओढ़ी, ब्रह्माक देल कोदारि, विष्णुक छाँटल बाट, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा, ताहि बाटे औताह ईश्वर महादेव, पड़े गरुड़ के ठाठ, आस्तिक आस्तिक आस्तिक। बाँसकी किछु दिन बाद ओहि कन्याके डसबाक लेल गेला। कन्या देख के जहिना सिखा देने रहथिन हुनकर माय ओहिना केलखिन। दीप सब गेटपर जरा देने रहथिन, दूध लाबा चढ़ा कऽ आ एकटा झूलापर बैस कऽ आ कनिआँ जे छै से ई मन्त्रके अपन पढ़य लागलखिन। ओ जखन गेलखिन जे रातिमे सुतयसँ पहिने ओ मन्त्रके पढ़ि लैत रहथिन तऽ सुतबासँ पहिने बाँसकिनी देल मन्त्र पढ़ैत छलै कि मन्त्र सुनि कऽ बाँसुकी नाग डसबाक साहस नहि होइन रहनि, किया तऽ ओ देखैत रहथिन जे बाप रे बाप, एकरा तऽ हम डसैके लेल आयल छियै आ ई तऽ हमरे सभके हमरा सभ लए कतेक कामना कए रहल यऽ, सभके जे छै से आशीर्वाद दए रहल यऽ, हम एकरा कोना डसू। तऽ ओ फेर ओ मूड़ी पएर अथी पूँछ पटकि कऽ आ चलि जाइत रहथिन। ओ घुरि कऽ चलि जाइत। 3 दिन धरि जखन ओहिना केलखिन तब राति कनियाँ मन्त्रक जप कए लैत छली। तखन चारिम दिन तमसा कऽ बासुकीनाग हुनकर सासुके डसि लेलनि आओर द्वारपर 3 बेर अपन नाङ्गरि पटकि कऽ वापस चलि गेला। हुनका घरमे धन सम्पत्तिके अमार लागि गेलनि। कनियाँ घर सोना चाँदी आओर अनकीमती वस्तु सबसँ भरि गेलनि आ ओ सुखसँ रहऽ लागलनि। आब गोसाउनिक कथा। मदस्त्य नामक एकटा राजा रहथि। हुनका 101 गोटा बेटी छलनि। पैघ बेटीके नाम गोसाउनि रहनि आओर सुन्दर आ सुलक्षण रहथि। जखन ओ विवाह करबाक योग्य भेलनि तऽ राजा विचारलनि जे एहन वर भेटत जे ओहो 101 भाय रहय तऽ सब बहिनिक विवाह एकेठाम भऽ जायत। तेहने वर ताकल जाय लागल। संजोगवश नाहर राजाक बेटा बैरसी भेलथिन। ओहो 101 भाय छलाह। हुनकासँ छोट भाय चनाइ रहथिन। कथा बैरसीक 100 भाइक विवाह गोसाउनिसँ 101 बहिनसँ भेलनि। बैरसीक विवाह कालमे हुनका पागसँ एक साँप खसलनि। ओ साँप लाबा बिछि-बिछि खाय लागल। सभकेँ आश्चर्य भेलैक जे एहि समयमे साँप कतयसँ आयल। पाछाँ सभ बुझलक जे ई साँप बैरसीक प्रथम स्त्री आओर महादेवक बेटी लिली छथि। गोसाउनिक पिता राजा मध्यस्थकेँ ई बात बुझि जे बैरसीक पहिल विवाह लिलीसँ छनि, बड़ क्रोध भेलनि। ओ बैरसी आ लिलीकेँ गुह डाबरमे फेकबा देलनि। गोसाउनिक कोनो तरहेँ बैरसीक निहोरा विनती कए अनलनि। ओ सौतनीक तरमे रहबाक लेल तैयार भऽ गेली। ओकर कष्ट सहबाक लेल तैयार भेली। किन्तु राजा मध्यस्थ बैरसीकेँ श्राप दऽ देलनि जे यदि ओ डेगे पिछु पानक बिरिया खाइत रहता आ कोस पिछु कोनो तिरियाक गप करैत रहता तँ जीता आ नहि तँ मरि जेता। जखन गोसाउनिक मुँहबज्जी होमए लागलनि तखन लिली बैरसी लग आबि कऽ बैसि गेली आओर गोसाउनिकेँ बैरसीसँ गप्प नहि करऽ देथि। अपनहि गप्प करए लागथि। गोसाउनिकेँ एकर बड़ तामस भेलनि। ओ लिलीकेँ कहलखिन, लिली गे, तोँ आगक झिल्ली, तार मसूर सन तोहर केश। भाग भाग गे लिली, हट तो तोरा धर्मक छौ नहि लेश। पुनः दोसर दिन गोसाउनि बैरसीसँ गप्प करए लागली। ओ भरि घर बालु ओछा देने छली जे लिली बालुपर ओतऽ नहि आबि सकैत छथि। किन्तु लिली बालुपर कंगना सब राखि ओहि घरमे पैसि गेली आ हुनका देख गोसाउनि माहुर भऽ गेली। ओ फेर लिलीकेँ दुदकारल, कारी गे कचनारी, कारी भाग पसार, कर्म दोष की मेटतौ, जान कियो नहि पेतौ। दुरागमनक भेलापर गोसाउनि सासुर एली। एतहु स्वामी लिलीकेँ बड़ मानथिन, किन्तु गोसाउनिक सासु सोहागिन रहथि। स्वामीक सोहागिन नहि रहलासँ गोसाउनिके बड़ दुख होइन। ओ सासुके उलहन देथिन। सासु कहथिन कि की करबै, सासुक सोहागिन चिनवार चढ़ि बैसौत आ साँइक सोहागिन नैहर जाय बैसौत। चनाइ ओ बैरसी। गोसाउनिक दाम्पत्य जीवन नीक नहि रहनि। हुनकर स्वामी बैरसी हुनकासँ भेँट नहि करथिन। एकर दुख गोसाउनिकेँ सहल नहि जानि। एहि कारणे हुनका धिया-पुता नहि होइन। ओ चिन्तापूर्ण रहैत रहैत ओ अपन दुखनामा देवर चनाइसँ कहलखिन। चनाइ सोचलनि जे घरमे लीली भाइसँ गोसाउनिकेँ भेँट नहि होमय देथिन तेँ हेतु कोनो उपाय कयल जाय। सोचि कऽ ओ भाइ बैरसीसँ कहलथिन कि सतत घरमे बैसल रहैत छी, बाहरो घुमैके आवश्यक नहि अइ, कतहु घुमै फिरै लए चलू। बैरसी कहलथिन जे हम कतहु कोना जायब, अहाँकेँ बुझले अछि जे हमरा ससुरक श्राप अछि जे डेग पाछू बिरिया आओर कोस पाछू तिरिया भेटत तऽ जीब आ नहि तऽ मरि जायब, तऽ एहन परिस्थितिमे कोना हम घूमब फिरब। चनाइ उत्तर देलथिन जे एकर चिन्ता अपने जुन करू, हम एकर सब व्यवस्था कऽ लेबै, अपने विदा तऽ होउ। बैरसी कहल, चलू, किन्तु एहन नहि होमय जे अपटी खेतमे प्राण चलि जाय। चनाइ पुनः कहलथिन कि अपन सबटा भार हमरा पर दऽ दिअ, हम अपनेकेँ कोनो प्रकारक कष्ट नहि होमय देब। चनाइ यात्राक तैयारीमे लागि गेला। ओ पाँच-पाँच कोस पर खेमा खसबाओल, जतय रातिकेँ विश्राम कयल जा सकय। गोसाउनिकेँ सिखा देलनि जे अहाँ चलू, प्रत्येक राति अहाँ भेष बदलि कऽ रहब। ओतय नीक जकाँ भाइसँ भेँट होइत रहत। अहाँ अपना संगमे पासा लऽ लेब। जतय-जतय भाइसँ भेँट हैत ततय-ततय सबूतक लेल पलंग तरमे एक-एकटा पासा गाड़ैत जायब। गोसाउनि सएह केलथि। बैरसी जखन घुमबाक लेल विदा भेला तँ चनाइ संगमे एकटा मोटा पान लऽ लेलनि। डेग-डेग पर चनाइ भाइकेँ एक-एक बिरिया पान देने जाथि। बैरसी कोस-कोस पर कोनो तिरिया भेटनि तकरा टोकि दैत रहथिन। जखन ओ एक कोस गेला तँ हुनका भाँग खेबाक इच्छा भेलनि तँ ओ चारि सखीकेँ इनार पर पानि भरैत देखलखिन तँ टोकि देलथिन, बच्ची आन पिया गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। सखी लोकनि बैरसी कहब नहि बुझलनि। पहिल सखी कहलखिन, गहींर कुआँ के निर्मल पानी ओ डोलन के ठठ, हम भरितहुँ तो पिहे बटोहिया तब मचिहे गट गट। बैरसी कहलखिन, नहि बच्ची, आन पिया गट गट। दोसर सखी बाजलनि, तपत चूल्हा गरम कराही ओ घीवन के ठठ, हम छानब तो खैया बटोहिया तब मचिहे गट गट। पुनः बैरसी कहलखिन, बच्ची, अही नहि गट गट। बच्ची आन पिया गट गट। तेसर सखी बजलनि, लाल पलंग पर दरी बिछौना ओ तकिया के ठठ, हम सुतब तऽ सुतिय बटोहिया तब मचिहे गट गट। पुनः बैरसी कहलखिन, बच्ची अही नहि गट गट, बच्ची आन पिया गट गट। चारिम सखी बात बुझि गेलनि। ओ कहलक, लाल लच्छी केर हरियर पत्ती ओ मरीच के ठठ, हम पीसी तो पिबिया बटोहिया तब मचिहे गट गट। बैरसी प्रसन्न भऽ कहलनि, हँ बच्ची, यही कही गट गट। सब सखी मिल भांग पीस कऽ बैरसी कऽ देलकनि। ओ प्रसन्न भऽ पिलनि। बैरसी आगू बढ़ला तऽ देखलनि जे खरहोरिमे एक स्त्री सिक्की चिरैत छथि। ओ टोकि देलनि, सिक्की चिरै छथि, डाँड़ लिबै छनि, डाँड़ खसै छनि केश। एहन धनी जे हमरो रहितए, सोनेमे ढाबितो भेख। ओ स्त्री उत्तर देलक, चकचक गोर पान मुख शोभन, सिरमे ओठिया केश, एहन पिया जँ हमरो रहितए, सोनेमे ढाबितहुँ भेष। बैरसी तेसर कोस गेला तँ एकटा स्त्रीकेँ चिपड़ी पतैत देखलनि। ओकरा पूछि देलनि, चिपड़ी पाथ चटाचटी की लट छिलकाबो केश, कनखी भाजे छन छन गोरी, तोर पिया कोन भेष। ओ स्त्री उत्तर देलखिन, पान खाय मुख फेरे डंटा, हाथी मारि बने बलवंता, सिंह मारि करऽ शिकार, ताहि पुरुष के हम बहुआर। बैरसी आगू बढ़ला। चारिम कोस पर एक दुबर पातर युवती के देख टोकि देलकनि, सिकिया सन धनी पातर, फूल भरि अन्न खाय, आ जँ छुबनि एक अंग तऽ लोचन टूटि टूटि जाय। युवती उत्तर देलनि, अमुआ फड़े लदा लदी, डार लिबि लिबि जाय, देखू पियाह निशंकसँ ऊपर देव सहाय। जखन बैरसी पाँचम कोस पहुँचला तऽ साँझ भऽ गेलनि। ओतय ओ खेमा खसायल देखलनि। भोजनक बाद भीतर राटीमे भेष बदलि तऽ गोसाउनिक बैरसीके पलंग पर गेली। बैरसी हुनका नहि चिन्ह सकलनि। ओ भरि राति सुखसँ बितौलनि। चेन्नईके सिखाओल अनुसार गोसाउनिक पलंग तरमे एक पासा गाड़ि देलनि। दोसर दिन नित्य क्रिया ओ भोजन भात कऽ कऽ बैरसी चेन्नई संग घूमयके लेल विदा भेला। चनाइ पान संग लऽ चलला था। किछु दूर गेला पर एक युवतीके पोखरिमे नहाइत देख बैरसी कहलनि, गौरी गे दह गौरी, दह पैस कर स्नान, यौवन तोहर कादो लोटाइ छौ, कर ब्राह्मणके दान। युवती उत्तर देलखिन, ब्राह्मण रे तू छोकरा, बढ़िके भेला सियान, लाख रुपैआ जकरो उठल सेहो नहि केलनि लवान। बैरसी उत्तर देल, कोरल खेत मरवायल बिया, पहिने खायल सारिल सुगबा, जनमे पटवे पाके धान, तब गृहस्थ करे लवान। ई कहि ओ आगू बढ़ला। बाटमे एकरा देखलनि आ ओ जलखैके लेल कीन कऽ ठेरामे लटका लेलनि। दोसर कोस पर युवती सबके माथ पर टिकुली सटने खत्ता उपछैत आ माछ मारैत देख ओकरासँ पूछि देलखिन, खत्ता उपछल खुत्ती उपछल मारल रहू पुआर, यौवन दुनू कादो लोटाइ छौ, टिकुली के कोन सिंगार। ओहि पर सब तुरंत उत्तर देलखिन, पगिया तोहर लटपट भरिया, धोती तोहर छितनार, कान पर केराक भार छौ, दोपट्टा कोन सिंगार। बैरसी लजा कऽ आगू बढ़ि गेला। तेसर कोस पर केरा खाय पोखरिमे पानि पीबय गेला। ओतय बानर सबके पानि पीबैत देख आश्चर्य भेलनि। ओहो बानर जकाँ पानिमे मुँह लगा कऽ पीबय लगला। ओतय पानिभरनी सब आयल रहय। बैरसीके बानर जकाँ पीबैत देख एक सखी दोसर सखीसँ कहलक, एक देखू अलबत, पुरुष देखू समर्थ, आ मुँह लऽ कऽ पानि पीबै तकर की अर्थ? बैरसी उत्तर देलनि, कानल खीजल हे सखी, काजर लागल हल्थ, मुँह लऽ पानि पीबी तकर थिक ई अर्थ। चारिम कोस पर गेला बाद बैरसी किछु सखीके अपनामे गप करैत देखलखिन। बैरसीके देख एक सखी दोसरसँ पुछलक, खटिया परसँ पटिया देल, 16 फोका तरवा भेल, हम तऽ पूछी हे सखी, पंथ चलय से जीबय कोना? दोसर सखी बाजलनि, गुल्लरसँ जे एक निकलल पाँख, से देखल हम अपने आँख, ताहि बसाते खसल 50, गुल्लरि खाय से जीबय कैसे? तेसर सखी पुछलक, अड़ोसन पड़ोसन कुटलनि धान, ताहि धमकसँ बहिर भेल कान, हे स्वामी, हम पूछै छी जे चूड़ा खाय से जीबय कोना? चारिम सखी बैरसी दिस देखि कऽ कहलनि, दही काटलहुँ ओरे ओर, खैंख गड़ि गेल पोरे पोर, पंडित कहथुन हृदय विचार, एहि चारूमे के सुकुमार? बैरसीकेँ एकर उत्तर नहि फुरलनि तऽ ओ कहलनि जे एकर उत्तर हम घुरैत काल विचार कऽ देब। तावत पाँचम सखी कहि बैसलनि, घर जयबे घर डिंगर होयबे, बहु से होयबे सीख, एतबा वचन जँ पहिने कहबे, पयबे हमर प्रीत। पाँचम कोस पर पहिने जकाँ बैरसी विश्राम केलनि आओर भेष बदलि कऽ गोसानी संग राति बितौलनि। गोसानीक पलंग पर दोसर पौआ तरमे दोसर पासा गाड़ि देलनि। तेसर दिन पुनः बैरसी भोजन भात कऽ घुमय निकलला। चनाइ पानक मोटा लए संग लागि गेला। एक कोस पर गेला तऽ बैरसी देखलनि जे एक युवती कदमक गाछ पर चढ़ि ओकर फूल तोड़ि रहल अछि। बैरसी ओहि युवतीकेँ टोकि देलकनि। हुनकर काजे रहै डेग डेग पर टोकैके, तऽ ओ कहलखिन ओहि युवतीसँ कि कदम तोड़े कदमावती, कदमे लत्तर फत, मोर बिहुआ होइता कदमा ऊपर उठायब तो छत। युवती गाछे तरसँ उतर देलखिन कि भलसँ बुलरे रे परदेसिया, जँ सरदेसिया होय, खोपामे जे फूल शोभे फूल चुम्मा होय। दोसर कोस पर एक जनीके चम्पा तोड़ैत देखलखिन बैरसी, उनको टोकि देलखिन, कुसुम तोड़े कुसुमावती, कुसुम लत्ते फत, मोर बिहुआ होइते कुसुमा ऊपर उठायब तो छत। युवती गंभीर भऽ उत्तर देलखिन, होय चम्पा के तीन गुण सुन्दर, सुभग सुभाष, एक अवगुण मोहि लागि रही, भमरा नहि आबे पास। तेसर कोस पर एक कवि काठी बेस गौरी नारी युवतीसँ बैरसीक पाला पड़लनि। ओ ओकर वर्णन करथि आओर युवती आओर अधिक वर्णन करेबाक उत्साह हुनका देने जानि। बैरसी लाल झिंगुर लाल सिन्दूर लाल अड़हुल के फूल रे, ताहू से जे लाल देखल गौरी माथ सिन्दूर रे। युवती लाल दोहा कहले भला से तऽ भेलो बदरंग रे, हरियर दोहा कहबे भला तब तऽ लागतो रंग रे। बैरसी हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भाद धान रे, ताहू से जे हरियर देखल गौरी मुँहक पान रे। हरियर दोहा कहले भला से तऽ भेलो बदरंग रे, कारी दोहा कहिते भला तब तऽ लागितो रंग रे। कारी आजन कारी भाजन कारी भाद मास रे, ताहू से जे कारी देखल गौरी माथक केश रे। कारी दोहा कहले भला ई तऽ भेलो बदरंग रे, पियर दोहा कहिते भला तब तऽ लागितो रंग रे। पियर बेंग पियर ढासू पियर भरदीक रंग रे, ताहू से जे पियर देखल गौरीक नाक बेसरि रे। ऊँचे आड़ी ऊँचे धूर ऊँचे तऽ खरिहान रे, नीच दोहा कहिते भला तब तऽ लागितो रंग रे। नीच आबर नीच डाबर नीच बीच पोखर रे, ताहूसँ जे नीच देखल गौरी आंग पोखर रे। के बढ़ल देख युवती दोसर दिस टारल, नीच दोहा कहले भला से तऽ भेलो बदरंग रे। तीत दोहा कहिते भला तब तऽ लागितौ रंग रे। तीत नीम तीत करेला तीत हरदीक पात रे, ताहू से जे तीत देखल गौरी सौतनीक ठोर रे। तीत दोहा कहले भला से तऽ भेलो बदरंग रे, गोल दोहा कहिते भला तब तऽ लागितौ रंग रे। गोल नेबो गोल अनार गोल पुरैनिक पात रे, ताहू से जे गोल देखल गौरीक दुनू दूध रे। गोल दोहा कहले भला से तऽ भेलो बदरंग रे, उज्जर दोहा कहिते भला तब तऽ लागितौ रंग रे। उज्जर पोठी उज्जर मारा उज्जर चना माछ रे, ताहूसँ जे उज्जर देखल गौरी हाथक साँख रे। दसम दोहा दसम फूल दसम गाछक छाँह रे, ताहूसँ जे दसम देखल गौरीके विवाह रे। युवती गाड़ी सुनि भागल, बैरसी आगू विदा भेला। बैरसी डेग डेग पर पान आर कोस कोस पर तिरिया सबसँ मनोरंजन करैत जाथि तथा प्रत्येक पाँचम कोस पर खीमामे रातिकऽ अज्ञात रूपसँ गोसाउनि खुलि विलास करैत छथि। गोसाउनिक सुख विलासक साक्षी पलंगक तरमे गाड़ने छथि। चारिम पासा पलंगक चारू पौआ तर आ एक पासा बीचमे गाड़लनि। बैरसी 5 दिन बाटमे बिताए छठम दिन अपन छोट भाय चनाइके संग राजधानी वापस एला। लिलीके गोसाउनिके नहि सोहाइत रहनि, तेँ हेतु ओ रातिकऽ कतए रहैत छलीह तकर खोज पुछारि नहि करैत रहथि। आब गोसाउनिके देह फाटब। थोड़े दिनक बाद गोसाउनिके पाँचमा बेटा भेलनि, जकर नाम ओधु कछु महाभाग श्रीनाग और नागश्री राखल गेल। लिलीके कोनो संतान नहि भेलनि, किएक तऽ हुनका धर्मक लेश नहि छलनि। गोसाउनिक धर्म गोसाउनि धर्मात्मा छली, तेँ हेतु ओ भरल पुरल भेली। गोसाउनि चनाइके आशीष देलनि कि जाहि बन चना चानन होयता ताहि बन होयतै पलास, चानन सौरभ सुरभित रहब जौं जौं बढ़त बसा। तेँ चनाइके पूजा सेहो कयल जाइ छै एहिमे। तऽ लिलीके ई सब सुनि बड़ डाह होइन आर अपन सासुके कहथिन, गे ताँती रानी, तोहर चनुआ कनुआ बेटा हमरा दुख दैत अछि। लिली बैरसीके कान भरे आरम्भ कऽ देलनि। तऽ ओ कहलथिन जे गोसाउनिक 5टा बेटा चनाइके संग पाप केलासँ भेलनि अछि। बैरसी सेहो गोसाउनिके नहि मानैत छलाह आओर हुनका स्मरण छलनि जे हुनका संग कहियो विलास कयल नहि छनि। बैरसी एहि बातक जिज्ञासा गोसाउनिसँ केलनि। गोसाउनि हुनका यात्रामे पाँचो सीमाके सुख विलासक स्मरण देखाओल आओर सबूत तौरमे पलङ्गमे गाड़ल पाँचो पासा देखाओल। बैरसीके गोसाउनिक सबूत पर विश्वास भऽ गेलनि। ओ लिलीके बुझेबाक लेल दोनो गोटाके धर्मक परीक्षा करबाक लेल तैयार भेलाह। लिलीके मालभोग चाउर आओर खेरहीक दालि ओ गोसाउनिके लोहाके चाउर आओर पत्थरक दालि रन्हबाक लेल देलनि। लिली गौर बाहर रहथिन, बिना नियम निष्ठासँ भानस कयल, तेँ हेतु हुनकर चाउर आ दालि नहि सिझलनि। किन्तु गोसाउनि धर्मात्मा छली, ओ नियम निष्ठासँ भानस केलनि। हुनकर लोहाके चाउर आओर पाथरक दालि सुसिद्ध भऽ गेलनि। लोक ई सब देख गोसाउनि धर्मके प्रशंसा करय लगला। ई सुनि गोसाउनिके देह गौरवसँ फाटि गेलनि। तेँ जे छै से दही जे फाटै छै तकरे ई खिस्सा रहए। आब 13म दिनक कथा छै। 13म दिनके कथामे सिरकर राजाके कथा हैत आओर एकटा जे छै से गणेश जीके कथा हेतै, जे सोहाग बाँटल जेतै। तऽ अहाँ सब फेर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।